कनिया ये छोटकी। हाँ दीदी। कहली खाना पीना बनि गेल? दीदी भात बनि गेलै, कनिया तरकारी खतम की तऽ हो जेतै। सुनू ने, खाना बनि जाय तऽ भैया के दऽ देबै खाय लए। हाँ। अपना भैंसुर के। हम केने जाइ छी बाजार। बाजार जाइ छी कैला? कैला तऽ गेल रही बाजार। ये हमरा लैहर से फाउन अइले हन। हाँ। हमरा भाई अथी भतीजा के आ भतीजी के मूड़न छियै, तऽ जाइ छियै बाजार। कपड़ा लेबै ने धिया पुता ले, आ साड़ी उड़ी नहि लेबै, उएह दुआरे हम जाइ छियै। हे केन दलान पर चलि जेबै, अथी भैंसी के सानी पानी लगा देबै आ घर कऽ देबै, भैंसी के केन धोइए देबै। ठीक छै, नहा सोना के खिया पिया के हम घर में बांधि देबै। हाँ। रौदा छै ने। आ हे आ हमरा कहीं आबै में लेट भऽ जायत एक रति। हाँ। की बुझलियै, तऽ घास काटि कऽ लऽ आनब। ठीक छै, हाँ, जाइ छी तहन। हाँ, आ हे, आ भैंसुर के खाय लए दैये देबै। हाँ, दऽ देबै हुनका खाय लए, खिया नहि देबै। भुखले रहबै। हाँ, हाँ, कैला ठीक। टेंशन लै छी दीदी, हम दऽ देबै। ओहि माय गे दीदी गेलियै आब बाजार तऽ हमरे सबटा काम करऽ पड़तै। अगना घर एनी गायो भोकरै छै। बेलना चकला पुरवाली कनिया, ये कतऽ गेलियै? खाना पीना बनि गेल? ये दीदी बैसुन, बोरा लए के दै छियै। आ ये दीदी अंगना घर अयबो नहि करै छन। आ कहू कनिया, छुट्टी नहि होइ छै ने। हाँ हाँ, अहाँके किया छुट्टी लऽ रहत? हमरा घर आयब तऽ अहाँ छुआ जायब। अहीं के देखै छी खाना पीना बनबै, जेठकी कतऽ गेल? ये दीदी हमही नहि बनबी तऽ कोनो महारानी बनौती कोनो खाना पीना? गेलै गो मार्केट का न शॉपिंग करे लागी। ओकरा भाई के मोटकोर छै कि कथी छै की जाने गेलियै से, बुझलियै? अच्छा, तऽ ई कथी कहै छै, ओ चलि गेल ग मार्केट, अहाँ सबटा काम करै छी? हमही करै छी, एगो कोनो कऽ दैया हमरा। आरो अहाँके गेलै घर भैंसी है दूरा पर, ओकरा खिया पिया देबै। केना नहि खटब? अहींके घरवला तऽ हर घड़ी कमा कमा कऽ देत आ हर घड़ी खटैत रहू आ मरैत रहू आ करैत रहू। ये दीदी ठीके कहलखिन, ठीके कहलखिन। कोनो एगो हमरा काम काज कऽ के दैया? आँय, हमर घरवला कमाइ है तऽ घर अंगना सबटा चलबै हमरा घरवला के पैसा से, आ ओकर घरवला कमाइ है तऽ की जानि गेली की करै है। कहियै आइ सब कुछ ओहि घरे ने दिछु लाइ के जोड़ के, से बुझलियै? ऐसा चिकन तऽ भीन रहब तऽ अहाँके फायदा यऽ। आँय ये दीदी ठीके कहलखिन, ठीके कहलखिन। भीड़ रहबी तभी तऽ फायदा होतै, तभी ते घर न करैत करैत मर जाइ छै अकेला। आँय, घर के खाना पीना रे, बाहर नाइ सोनाइ, बर्तन धोनाइ रे, बाहर ने माल जाल के देखनाइ रे, कनी काम करै छी, कनी काम करै। सबसँ चिकन हैत जे अहाँ भीन भऽ जाउ, जे अग्रिम दिनमे जे कनी कोनो चीज बचा के राखब जे धिया पुता के काम आओत। लिअ, हम आब जाइ छी, अहाँ अपन सोचब। ये दीदी खाना खा लेथिन तब जाय। नहि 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 खायब हम, हम खा कऽ एलियै ग कनिया। ठीक छै, जाथिन जाथिन। ठीके कहलकी दीदी, ठीके कहलकी। हमर घरवला जे कमाइ है तऽ घर अंगना ने कहीं चलबी, घर अंगना ने चलबी, आ ओकर सएह कमाइ है तऽ बैंक ने रखी, बैंक ने। हमरा जेना लगैया हमरा सएह कमाइ पर गेलियै घूमे लागी, मार्केट करे लागी, हमरे सएह के कमाइ पर। आई मर्दबा अभी तऽ हमहूँ कहै छी भीन भऽ जो, भीन भऽ जाय, हमहूँ नहि रहबी जरने, नहि रहबी जरने। तेहन बीख गलि देलियै एकरा अङ्गनामे से जे भिन भिनाउज भइए टा बा जेतै। ई बेलना चकला पुरवाली छै ने, आइ तऽ हम झगड़ा लगा के रहलियै यऽ, आइ बीख उगैले देलियै। यौ बौआ यौ, सुनै छी यौ? यौ एना के कलकत्ता वाली भौजी? हाँ, यौ। गोर लागै छी। खुश रहू, खुश रहू बौआ। यौ कतऽ गेल छलियै यहाँ यौ? कतऽ नहि, बाहरे देखबो रहै नहि छियै करै भौजी। छी। बाहर रहै छियै, 2 दिन घर पर रहै छियै आ फेर बाहरे चलि जाइ छियै, किया तऽ अखन काम पकड़ायल है बढ़िआँ ने। हाँ। ऑफिस के काम पकड़ायल छै, ताहि दुआरे बाहरे रहै छियै। अच्छा, तऽ की कोनो बात? यौ की कहू, अहाँ तऽ कमाइत कमाइत अहाँ खाली बाहरमे कमाउ आ एहिजाम घरमे बहु खटत आ बाहरमे यहाँ खटू। आ भाय भौजाइ जे यऽ से चश्मा लगौने रहैए भौजाइ, आ बाजार खाली जाइए आर मार्केट करैए, बैंकमे रुपैआ जमा करैए, यहाँ अपन खटैत रहू जिंदगी भरि। केहन बात बजै छी, केहन बात बजै छी भौजी? आँय, हमर भाय, बड़का भाय भौजाइ है तऽ जे गार्जियन तुल्य छै, तऽ ओ नहि अथी घरके सम वएह पूरा घरके सम्हारै छै ने। हम तऽ अहाँके नीके बात कहब, अहाँ अपन सोचू, अहाँके घरवाली सोचत। हमरा जे नीक बात कहैके छलै से तऽ हम अहाँके हाँ। कहि देलहुँ। अहाँ सब तऽ ओहिना जे है से जलब, ओहिना जलब रे भाय, दुनू भायमे जे मिलान कऽ के छियै, ताहि दुआरे तऽ जे है से अहाँ सबके जलन होइए, ताहि दुआरे फुटानी वाला बात बजै छी। बाप रे बाप, पानी करिते करिते हाथ दुखा गेल, पूरा प्याज बुझाइ सड़ि गेल, सड़ि जेतै, पूरा सड़ि जेतै। बहरी वाली, ए बहरी वाली, कतऽ गेली? अरे बा, कतऽ चलि गेलै? आँय कनिया ये छोटकी छोटकी की भेलन? कहलिए कतऽ गेलखिन हँ दीदी? दीदी गेले कदम मार्केट करे लगी शॉपिंग कन्नो करम नैहर न मटकोर छै कि बियाह छै कि सगाई छै कि जाने गेली हम। गेल होते कोनो काम धंधा होते गेल होते गेल होते कोनो काम धंधा होते तऽ पिटाई के में कोन बात है। कहलिए खाना उना बनेलिए कि नहीं कनिया? हाँ खाना पीना बना देली बनाबे कैला नहीं हमें छुनक रहनी ना हम किया नहीं बनाबै हैं सबके नौकर जी कमा कमा के दै छियै आ खाय लागी दै छी हम कमा कमा के। ए केहन बात बोली है केहन बात बोली बिना मतलब में बताओ ना। हम हूँ रौदा में दिल खाए नहीं हम छी नौकरनी घर के। कनिया एहन बात करी है एहन बात नहीं बाजू। त केहन बात बाजू केहन बात बाजू? त हमहूँ कामे पर गेल रहलियै प्याज में रहलियै पानी लागि गेल। प्याज में छलै पानि लागल छै कुछो छलै भऽ गेल। हमर से कमाया त घर लोग फटानी घुमि ले आ लोग कमाए त घर में बैठ के खाता न धरी ठौआ। ए हमरा दोनों भाई के हमरा दोनों भाई के बीच में झगड़ा नहीं लगाओ। दोनों भाई के बीच में केना झगड़ा लड़ाई करबै छी? कनिया मुंह बंद करू कह दै छी मुंह बंद करू। मुंह कैला बंद करू? जाओ घर में कैला बंद करू? घर में जाओ अभी तो बतियाइ छी हम अपना भाई से। कह दो ना कह दो ना जाओ घर में। कि नहीं कैला ये ना भौजी है कथी भेली है कथी कह देलकी बड़की आँय बुझाई हमरा दुनू भाई में ई झगड़ा लगा रहल है। आँय ये बचपने से दुनू भाई साथे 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 रहते रहते तब एते बड़का जमीन उमीन ले ली बाप मतारी जन्म देते मरि गेलै। आँय आ दुनू भाई के हमरा दुनू भाई के छोड़ाबऽ चाहै छै एना थोड़ी होतै। ठीक है आई अभी मौगी तब मौगी से पूछबै। आ तब देखिए तऽ लोक सबके केना की की बिगाड़ि देने छियै हमसब जे ओकरा सबके जे है से जलन होइ छै जलन होइ छै। कहाँ गेलियै ये बेलना चकला पुरवाली? आँय कथी भेलै कथी भेलै? आँय की भेल किया एते गुस्सा में होइ छी? आँय गुस्सा नहीं बाजू तऽ कथी कऽ बाजू कथी कऽ बाजू? आँय हमरा बजौनी मरदा बजौनी हमरा से कहि दै छी हम। रे भाई की भेल ये? जत जत जाइ छी तू तो नहीं जा पीछा पीछा। रे भाई गेल छलियै ओने चौक तरफ बुझलियै आ दोस्त और छलै मिल गेल तऽ ओने जे है से कनि टाइम लागि गेल। हाँ टाइम केला नहीं लागि जेतै केला नहीं टाइम लागि जेतौ? घरे चिंता हौ हमरा पर चिंता हौ? आँय कहियो रहलो रहलो हमरा पर चिंता? आँय कमा कमा के तो भाई भौजा के रखतौ ततिया तैया के धरतौ बैंक ने खाता ने जो। रे भाई यहाँ बजै छियै? नहीं हमर ई भूत बजी हमर आत्मा बजी है हम कोनो बजबे रे भाई कथी बात तोर दिमाग खराब भऽ गेलौ की? हम पागल भऽ गेलियै। ओना क्या बाजै छै? ओना तऽ कहियो नहि बाजै छली। नहि बाजै छलियै। ओ हमरा बुझाइया इएह कलकत्ता वाली भौजी एकरो चढ़ा देलकै एकरो चढ़ा देलकै। के आयल रहै अंगना में? के आयल रहै? क्या अंगना में क्या अंगना में? हां कोई कोई कुछ कहलको हन? कोई कुछ कहलको? हमरा के कुछ कहलको? तोर भाई जे हौ। हां एक दिन पूछल के दीदी कतऽ गेलियै तऽ हम कहलियै मार्केट करे गेलियै ओहि लगे मारे मारे गाड़ी पैदल को एना के एक टून को होबे लगल को आय गाड़ी के समझाबै छियै तू करी मारे त रे भाई आय कनी हमरा दुख दिल भाईजी के भाईजी के ओते हिम्मत भऽ गेलै। उठल हम काम करै छी सबटा काम करै छी आ उठल हमरा गाली लागत मर्दा भीन बाजो भीन बाजो। कोई बात नहीं कोई बात नहीं आबऽ दही सबटा सबटा के रास्ता छै आबऽ दही आबऽ दही। ताहि दुआरे जे है से कलकत्तो वाली भौजी कोनो जे है से गलत बात नहीं कहलकै सहिए बात कहलकै हन। आँय कमाइ खटाइ छियै हम आँय ऐश मौज करै ई दुनूटा। आँय ओकर बाद यो सोचियै कि सब भाई काम करी छोट के तऽ कम से कम हेल्प कऽ दै छियै नहीं करी हेल्प आँय घर अंगना सहित माल जाल के सब करै छियै। भीड़ भइए जेबै भीड़ भइए जेबै सही बात। बाप रे बाप बहुते लेट भऽ गेल की करबै? घरो पर काज होतै छोटकी असगरे करै घरसँ बाहर निकलै छी आ तैयो टेंशन रहैए लागल हमरा जे घर पर की है भेलै नहि भेलै। जा यौ कतऽ गेल रहलियै अहाँ? एतऽ किया बैठल छियै? कैला बैठल छियै? छोटकी कथी कहि देलियै घर में सीधा ताना मारने है। ताना मारने छै? हाँ की बोलै छै? हम प्याज में के पानी काटि के एलियै कहलियै खाना लाओ। हाँ। दीदी कतऽ गेल है? एना भौजी ही नहीं आब हो जाए एकरा ताहिमे हम फिर सकै छी बताओ उचित बनी है? घर चलू। हाँ चलू घरे चलू। जब ओकरा हम कहि कऽ गेलियै जे अहाँ भैयाके खाय लए दऽ देबै तऽ ओ अहाँके खाना नहि देलक हन। अहाँ कथी करे गेल रहलियै बाजार? यौ हमरा नैहरसँ फोन अयलै बौआ बुच्ची सबके मूड़न छी ने हमरा भतीजा भतीजीके। हाँ ओ ओकरे कपड़ा लत्ता लए चलि गेलियै कहलियै जेबै नव सिहान पुरै लए तऽ नहि आबै छियै कपड़ा लत्ता खरीद कऽ। आ तब मान के चलो सारा बात कहि कऽ घर में गेलियै तब अहाँके साथे देखियौ ना देखियौ ना गंगा। आ छोटकी देखियौ ना छोटकी ये ये छोटकी की बात है, की बात है, की हल्ला करै छै छोटकी के? हैं कैला ना बोली छे भाई, तू त मुंह बंदे राख, तू बजबे नै कर बीच में। किया नै बजतौ? की भेलै से? की भेलै से? आय हमरा घरवाली के गारि पड़ला, थप्पड़ लगे हमरा घरवाली के मारला। रे भाई केहन बात बोलै छे? आय तोरा उचित लगी हो? आय कनिया बोरिया हमरा से छोट एकरा देह में भीड़ जबी हो। अगर नहीं मानलै हमर घरवाली झूठ बाजतै, हमर घरवाली झूठ बाजतै ना। अहाँके घरवाली ठीके बजैया, लेकिन हमर घरवाला गलत भ गेल। हमर घरवाला गलत है तब ना, हम त नहीं सोचने रही, हम त नहीं सोचने रही। हां आउ कथि भेलै, कथि भेलै, कथि भेलै? आइ की केलक हमर घरवाला? की केलक अहाँके घरवाला? चार चोर के मार मरल हमरा। अच्छा क्यों नहीं छलिया घर न त? क्या नहीं छलिया? चार चोर के मारल। आइ तक हमर घरवाला हमरा के घरवाला बरसा से बढ़ता है, बरसा से बढ़ता है। हां एते दिन हमर घरवाला अहाँके एगो बात नै कहै मारल। तब ओकरा मन में पाप जगलै तब ना कहलकै। हां घर में कोई नहीं छलै तब ना। तोरा से गोर लगै छी हे कनिया, तोरा गोर लगै छी, हमरा दुनू भाई के अलग नहीं कर, कभियो नहीं सोचा। आब अलग कथी? आब त अलग भ के रहतै, अलग भ के तू आब बजबे नहीं कर। आइ भाई के ना बोलै कमाइ छी हम, आइ समझ करै छ तू दुनू टा नै। भाई हम कमाइ छी त न पूरा खेती पथारी। की खेती पथारी? खेती पथारी में कथी क्या रुपया भ जाय? अहाँ चुप रहू, एकरा की बुझाइ छै यौ? जेकरे टुकड़ी पर हम हमर से कमाइ है, शॉपिंग पर शॉपिंग कर जाय, शॉपिंग कर भी कहै छै अपना से के कहै ना शॉपिंग कर, अपना से के घर पकला शॉपिंग कर, अपना से के पाइ देबौ हाय के जे मुने। ओ सब तू चुप ना, चुप ना। कलकत्ता वाली भौजी हमरा कहलक कि जे है से अहाँ दुनू प्राणी कमाओ, अहीं के पैसा ल ल के ऐश मौज करने फिरैया, अहाँ घरो वाली के बात कहल के ठीके बात कहल। अहाँ के लागैया कि अहाँ के भाई अहाँ घर वाली के मारलक हन? अहाँ के बुझाइया जे अहाँ के भाई हमर घर वाली त झूठ नहीं बात आ नहीं बुझाय है त बजाओ कलकत्ता वाली से पूछियो, पूछो उ त झूठ नहीं बाज सकै। कोनो बात नहीं भाई, बोला हम बजाय ना आबै छै। हां जाओ ना, सुन नहीं जा तू अपना सुन अपना घर, अपना घर पे जा, अपना घर पे जा। नहीं सुनै छी हम। घर वाली के चढ़ेरा बनेला पे ना बोल रहल छे भाई, बात बुझली रे? बचपन में आइ मुड़ी पर नुआ लेना, मुड़ी पर नुआ लेना, ओ मुंह देखो त ओकरा जैसे पानि टप टप चुआ लगतै। घर वाली के देखते ले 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 हम चले जाय छुले ले जे मन करक ओकर। हां कहाँ दून जे ऐसे एकदम अथी केना करे, जोर में नहीं रहे के छै। आब गेलै ना बजै के आनै ला, पूरे त दूध के दूध अपन के पानि भ जेतै, पानि के पानि भ जेतै। हम कथी अहाँ के कहलू बा? ये भौजी सच सच बताउ त, सच सच बताउ त, हम कमाइ छियै आइ आ ई जे से हमर भाय भौजाइ ऐश मौज करै कि नै? आ कोन रहियै कि नै? काम काज करै छी कि नै करै छी? कहि त काम काज करै छियै से हमहूँ देखै छी, लेकिन हम अहाँ सबके की कहलू से पहिले कहू त। एगो बात कहू, ई दुनू प्राणी कमाइ छै से त अहाँ देखै छियै, हम दुनू प्राणी कथी सुतल रहै छी कुर्सी लगा क? ई दूरा पर जे माल जाल छै तकरा सब दिन हम सानी पानी लगबै छी की लगबै छी? हम घास काट के आनै छी की ई आनै छै? सब खेती बाड़ी में कोदारि लऽ कऽ हमर से जाइ छै। हम अहाँके की कहलू जे हमरा अहाँ झीक कऽ लौलू? हम अहाँ दियोर के अहाँ दियादनी के किछो नहि कहलू, एहि बीच में हमरा नहि सानू। आइये ये कलकत्ता वाली भौजी, अहाँ ई बताउ त भैंसुर भ के हमरा घर वाली पर हाथ उठेलकै, ई जायज गप छै? पूरा नाजायज केलकै हर कि नहि? देखलू गा कि अहाँ घर वाली के मार लगा पीट लगा, हम त चलि गेलू, हम त एलू आ कनी काल बैठलू गा या चलि गेलू, हम त कुछो नहि कहलू अहाँ आर के। सुनू कलकत्ता वाली, अहाँ ते हल्ला छियै ना, अगर एकरा हमर घर वाला मारलक हन त अपना घर वाला के माथ पर हाथ धऽ कऽ गिरिया खाओ घर वाला लगा। हम गिरा के लगा कहलू भीन भ जाय ले जे अहाँ आर हमरा कहै छी गई मां के कते झूठ बोली, कते झूठ बोली। हमरो कहली भीन भ जाय ले, ई दोसनी हमरा कहल के कोई सब काम काज करै छी घर में के नहीं कहलू गा हम भीन भ जाय ले। अहाँ त जहाँ देखै छियै जर है, जर है कोई त तकरा जैसे फुटानी डालऽ लगै छै। चल जाओ अंगना से, चल जाओ। मैं त की करब समझ में आयल रे सार? एते देर से तोहर दिमाग रहलो चौरक चल गए रे। गांव घर में देखी दुनू भाई के मिलान त सबके देह जरी है। भैया हमरा से गलती भ गेलै रे, भावो के ऊपर हम हाथ उठाबै बता नहीं से तब नहीं उठा सकै छ, लेकिन अभी हमरा कॉल के can बाज के त हमहूँ पतिया गेल छलियै, लेकिन भैया हमरा से गलती भ गेलै, माफ कर। अरे तोरी के केहन बात कर भौजी, माफ कर दिया। कोई बात नहीं, हम सब त हरदम माफ करै छी। अहाँ दुनू प्राणी के जे लगैया ये दीदी यार गोर लगै छी, हमरा दुनू बड़का गलती भ गेलै। उ सोगे हमरा देख के कथि कथि सिखा देलकै, हमरा दिमाग ने भर गेल। गांव घर में जे अखनो एकता देखै छै परिवार में, तऽ तेहल्ला ओहिमे चुगली लारबे करै छै जे केना छितिर बितिर एकर सम्पत्ति भऽ जेतै। हाँ। आइ अहाँके घरवाला परदेश खटैया तऽ हमर घरवाला राजपाट सम्हार लोक के जलन होइ छै। दुनू भाई दुनू दिसन से कमाइ छै तब ने आइ हम साले साले जमीन किनै छियै, रुपैआ रखने रहै छियै, लगानी लगबै छियै, कोइ ना लगबै छियै। दीदी चलो खाना निकाल के दियो भैया, भैया के खाना निकाल के दियो। भैया बैठो होता होते होते लाओ लाओ खाना। देख देख आइयो आब अहाँ सब कहू, देखलियै हमरा दियादनी के आ दियोर के आँय हमरा परिवार में मेल मिलाप देखलकै तऽ मौगी आबि कऽ चुगली लारि देलकै आ चुगली लारि देलकै तऽ बगैर सुनले बगैर बात बुझले आ दुनू एकदमसँ छुरी फानने रहै। हमरा घरवलाके खाइयो ला नहि देलक आ बदनामो कऽ देलक जे मारलक पिटलक। हे अहूँ सबसँ कहै छी एगो बात, अपना परिवारमे जते मिलापसँ रहबै, जते मेल मिलाप रखबै ओते बढ़िआँ रहत। 10 गो लकड़ीके तोड़ैमे बल लगै छै, एगो लकड़ीके कोइ तोड़ि दै छै। अगर परिवारसँ बिछड़बै तऽ दुनिआँमे कोइ वैल्यू नहि देत, कोइ इज्जत नहि करत, कोइ तोड़ि देत। ताहि दुआरे जे गलती हमर दियोर गोतनी केलकै ओ गलती अहाँ सब कखनो नहि करबै।